अरे एकर पकड़िए तऽ। मुँह ला धरऽ पड़तै के केस ने लगी है। बैठू बैठू बैठू। बैठिए। हूँ। यही लऽ कऽ। हँ। एहि लऽ कऽ। हूँ। एने रखू ओनी हम बैसते या पूजा बैसते या ओने बैसते। आइए राखि दिए। हँ। कतऽ रखी से कहबी तब ने। एहि पर चाप शैडो आबै अन्हार आबै ने। अन्धेरा भने अभी काला ओ उज्याला अथि हम। रोड नहि। वही कतारी बढ़िया होते। छोड़ के ना 24 आदमी देखे ला। नहीं छोड़ता है लूड़ा। छोड़ दे नहीं कर कर ना। ले आओ ना। चलो। हाँ। कोई ये लगे अभी तक चालू कर दिलिया नहीं। अरे हम तोरा के बुझेबे ना। अहाँ चुपे रहू। हेलो फ्रेंड सब, हम सब लाइव आबि चुकल छी अहाँ सबके समक्ष और आइ हमरा सबके टीम में कुछ नया मेहमान सब भी आबि रहल है। तऽ सरप्राइज। जल्दी जल्दी अहाँ सब जुड़ू। हाँ। आ सबसे हमर निवेदन है कि अहाँ सब कमेंट करू, अहाँ सबके कमेंट पढ़ के ओकर हमसब जवाब देबै। एकर लॉक खोलू जल्दी। एकदम फटाफट। लॉक खोलू फटाफट, कहै छै फटाफट। हाँ ओके। हम्म। पकड़ू। हम्म। आब हम देखाबै छी पोपट पटेल। 30 आदमी देख रहल है। बहुत दिन के बाद एलियै आहा रामकृष्ण गुप्त। हाँ, रामकृष्ण गुरुदत्ता। अच्छा, अजय कुमार शाह सुपर कॉमेडी। भैया जल्दी जल्दी अहाँ सब आओ, अभी और कलाकार सब आवे वाला है। आ कलाकार सब सस्पेंस में है, ओकरा देखते अहाँ सब खुश भऽ जायब। हाँ, जल्दी जल्दी आओ। आ महेश शाह जी हमहूँ देख रहल छी सर। ओके धन्यवाद, बहुत बहुत बढ़िया बात। Bholu Thakur very nice, thank you. जल्दी जल्दी अहाँ सब कमेंट करू, अहाँ सबके कमेंट हमसब पढ़ रहल छियै। अहाँ सबके कुछ सवाल तवाल कुछ बात पूछे के है तऽ पूछ सकै छी, तकर जवाब हमसब देबै लए बैसल छी। आ गेल बहुते लोग। Ajay Kumar Sah now I am Qatar, Qatar में ठीक छी। Laxman Raut hello how are you sir from Pathapula. Mahesh Shah पीछे देखू सब सब हवे के है। कहाँ कोई है? हाँ, Bholu Thakur I love you great comedy. M D Mushtaq Ali hello sir की हाल से? बहुत बढ़िया है। सुमन शाह शालिनी जी के मुस्कान बहुत निक लग रही है। Thank you. Thank you कहै छै। जल्दी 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 जुड़ू अहाँ सब। कैलाकि आइ बेसी दिन लेल हम बेसी समय लेल हमसब लाइव नहि रहब, कैलाकि अन्हार भऽ जायत, लाइट नहि है। ए साँप हवे, साँप नहीं है भैया, साँप नहीं आवे है। ल एगो हम लेडीज कलाकार बजा रहल छी, अहाँ सब गेस करब कि ओकरा साथे जेंट्स कलाकार के आवे वाला है। Amarjeet Kumar hello ji, I am Amarjeet ji. भैया बहुत बढ़िया। अमरजीत कुमार साहू सकरी, सकरी से मधुबनी जिला, ठीक है। पाछू में कथी के आवाज अबैया? ओ मंदिर में कीर्तन भऽ रहल छै तकरे आवाज है। मिश्रा दीपेश केना है सर? बहुत बढ़िया, बहुत नीक सर, फ्रॉम कतार से। चंदन जी अहाँ के चांदनी जी मुस्कान शालिनी नाम है, चांदनी नहीं है। यहाँ की मुस्कान बहुत नीक है और बहुत सुंदर प्रोग्राम। भोलू ठाकुर, अभी आप कहाँ है? हम लोग सीताकुंड के पास में है, जनकपुर। एमडी मुश्ताक अली, पछाड़ी के साउंड छै यो सर, ओ मंदिर के साउंड है, डिस्टर्ब भऽ रहल है। कोनो बात नहीं, हमरा आशा है कि अहाँ हमरा सबके आवाज अहाँ सबके ठीक ठीके सुनात होते। ल तऽ आब बजा रहल छी हम। पूजा आउ, तू गले मिल लियौ, बैस बैस। बुझ नमस्कार। हूँ। और सब साथी सब, इनकर नाम है पूजा। हमरा बुझाइ जहाँ तक अहाँ सब चिन्हत होबे। अजय जी कहाँ छै? तऽ अजय जी अब हमरा मालूम नहीं है कहाँ है। गायब भऽ गेलै अजय जी। अब अहाँ सब कनि कमेंट करू तऽ जल्दी से कि पूजा जी के साथे के आयल है, तकर बाद हम बजबै छै ओहि आदमी के। के है कुवैत? मुश्ताक अली कुवैत से छी हम। अच्छा, कुवैत में काम कर रहल छी, बहुत बढ़िया बात है। ल अब हम बजा रहल छी राजकिशोर यादव असगरुआ। अच्छा, असगरुआ आबेल है। ए। कते कोई कहे कहते, मतलब कते कोई के मालूम है, कते कोई गेस कऽ लेने छी कि असगरुआ आबे वाला है। असगरुआ अकेले है कि दुकेला, ऐसे कहू तऽ। असगरुआ नाम है तो अकेले होते। नहि, नाम से थोड़ा ही होई होती जरल। ल ल ल, बजाबै छी, आउ असगरुआ, आउ आउ आउ। जल्दी आउ असगरुआ, फास्ट। मिश्रा दीपेश सर, हमहूँ जनकपुर से छी, मुजलिया में छी। चिन जाना। ए, मलेशिया में छी, सॉरी, मलेशिया में। हमहूँ आ रहल छी महेशा, आउ आउ आउ। ल स्वागत अजय करी। आउ। अजय। ल पोपट पटेल के टीम के अजय असगरुआ। नमस्कार यौ सर सब। ठीके है ने? हँ, हमरो बड़ बढ़िआँ। आ देखी नहि छियै। महेश आ कहै छै खुशी रह बबुआ। आ दोकाने वाला महेश छै ने? ल Bholu Thakur, Ajay ji I love you. Same to you. Mahesh आ कहिया नहि घरे छी। अजय, कुछ कहियौ ने। हो अजय, एते दिन बाद अइला, कुछ कहै नहि छह तू। से खाली तऽ कहू कथी? हँ। कहू ने, अहाँ जे कहब हम से कहबै। तऽ वीडियो के बारे में कहू ने, केहन लगी से। सर। वीडियो केहन लगैत है? आ खैर छोड़ू पहिलका वीडियो सबके बात। अहाँ सबके प्रेम भाव रहतै ने तऽ आब हमसब कोशिश करै छी कि एहू से नीक नीक वीडियो सब बना के अहाँ सब लग लाबे के कोशिश करब हम। सिर्फ अहाँ सबके आशीर्वाद और प्यार चाही है ने? ठीक, हाँ, अहाँ सब प्यार करबै ने तऽ हमसब अयबे करबै, है कि ने? अहाँ सब प्यार देबै आ हमसब लेबे करबै। लेबे करबै। हँ। बहुत कनि अजय जोर से हँस दहो। भऽ गेलै, बेसी नहि हँसू, आदमी सनकि जेतै। आंसू गिर जाते हैं। हँसी जीवा। ल साथी सब, काल्हि साँझमे 7:45 बजे नेपाली टाइम पर अहाँ सबके सामने एगो वीडियो अपलोड भऽ रहा है। आइए शूट केलिए हमसब। देखे के नहि बिसरब पोपट पटेल चैनल पर, आ देखला के बाद अपन फीडबैक जरूर देब। पोटहा खुश हवा कोई कहै छै। हाँ, एकदम खुश छी। आई अजय, साचो के अहाँके पोटा छुए कि झूठे के? साचो के। साचो? देखी न छियै। भखना खा। रमजान कंवारी जरूर, हम सब प्यार करै छी अहाँ सबके, from Doha Qatar. Thank you Ramzan Kunwari ji. Mahesh Thakur कहै छै ज्यादा नहीं हो सोना तो ज्यादा नहीं हंसना, नहीं तो मच्छर घुस जाएगा, दांत और ज्यादा निकल जाएगा। आज कते निकलते? निकले गेली ना। जे निकले के रहे से तो निकल गेलै। गोलू गोलू सुपर। हालांकि हमने हमरा सबके ई प्राइम टाइम में लाइव करे चाही, हम सब कनी अन टाइम लाइव करने छी, बेसी कोई दोसरे दोसरे काम में हेतै, लेकिन जते कोई अहाँ सब ऑनलाइन छी तऽ कमेंट करू, वीडियो के शेयर करू एकरा की और लोग लाइव से जुड़ सके। अजय के जोड़ी कतऽ हव, बड़ मिलत रही नाम हम भूल गेली सर। हैया बगल में बैसल है पूजा मंडल, वह जोड़ी। आब कोन जोड़ी छलै अजय? कय गो जोड़ी रखने छियै? आब असगरवे छी तऽ जोड़ी के कमी है। ओहि पर नाम पड़ल छै। उहे तऽ रहै एते जोड़ी आ भऽ जाइ छी बेजोड़ी। असगरुआ के जोड़ी नहीं होइ छै, आ उ असगरुआ नाम केला रखने है? वही के लागे। कोई आबैया छोड़ के चल जाइए, ताहि दुआरे असगरुआ रखने है। हम सब जनकपुर में छियै भाई। अजय कुछ नहीं बजै छी, कुछ कुछ कहियौ ना। अहाँ बोलते छी तऽ हम कथी बोलू? हम कहाँ कुछ बोललियै आँय? कुछ कुछ कॉमेडी कर जाए लोग सबके बात। हाँ कहियौ। कहू ना, कथी कॉमेडी करू? और एक एक आदमी के मतलब तोर कन्नाई बड़ी बढ़िया लगी, जब कहै छै ना हमरा भीतरी से कन्नाई है करे जब फाट जाइ छै। अजय कहियौ, अजय आँय, अजय कनि तऽ साथी सब, अहीं कनि सोचियौ तऽ अहाँके नहि कहै छी, सॉरी, दोसर आदमी, अहाँ सब अपना पर नहि लेब। कॉमेडी करै छी। अहाँ सब अपने दिल पर हाथ रख के कहू तऽ केकरो मन होइ छै अपना मर्जी से काने के? मजबूरिये में कानी ही ना आय। मतलब मजबूरी के मतलब कथी है? मजबूरी के मतलब मजबूरी। मजबूरी क्या है मजबूरी है? ए, एगो मजबूरी है, मतलब मजबूरी में महा मजबूरी। मतलब मजबूरी में घुस जाइ छी मजबूरी। हाँ। ए, पूजा, एक बेर पूजा ओकरा कनाउ तऽ बिना अहाँके उ नहि कनतै। अभी एते जोर से कनते के काने उड़ जाते हैं। ओ बड़ भाग। भीतरी से कनाई है कि ऊपरी से? भीतरी से कनाइ जाओगे। ये आया, अहाँ कने छी कि हंसै छी से बताउ। जब बुझियौ, हम तऽ करबे करै छी। दुनू काम होइ है। तऽ आँसू कहाँ बे आँसू? आंसू पिछाड़ी देखियौ। पचा एक आदमी पूछे सपना जी कहाँ छै, तो सपना जी के है वो? अब सपना जी तऽ विपना जी के पूछे पड़तै। मतलब विपना न होबे मात्र उहे सपना। सपना जी, ए, सपना जी। बोलू बोलू। नहीं नहीं चिन्है छियै सपना जी के। ए वो सपना उ होते है पहिने पहिने नहीं रहे। है भुला गेलियै। ठीक है, हम बाद में हम बाद में कहै छियै सपना जी। पहिले राति में देखबी तब दिन में कहबै। अच्छा आइ अजय, एगो बात पूछू? और एक आदमी औरो कहिए कि कनियो ना, बड़ी सुने के मन करे छै। अजय कान दी बेचारा के कते कमाबै। ये छाती फाड़ि के करै छियै गे। सच। साचो के कि झूठे के बोकासी पार के चलाए के मन करिए। आब नहि कानू, भऽ गेलै। अजय, मुँह बंद करू, मच्छर ढुकत। कथी फिर भऽ खोलि गेलै? लेलकै। ओ अजय, एगो एक आदमी कहै छै मोटरी में बम वाला थोड़ा कॉमेडी प्लीज। हाँ, एने केने रही। बिराड़ी मर वाला। मरवाला। हाँ। पेशाब रहे भऽ गेलै महाराज, नहीं तक ओहि बम के चक्कर में पूरे पैंट रहे भीज गेल। साचो के कि झूठे के? साचो के रहे तऽ पूरे बम रहे। साचे के रहे, पेशाब कर लेले। आ बुढ़िया के मोटरी में बम रहे। मिश्रा दीपेश खेला भी रहलै हो, अजय सपना के जो हिट रहे। जा आया, की बात? की बात अजय? छली सपना मिलके। हाँ, विपना नहीं कि सपना ने चला, सपना सपने रह गेल ने बेचारा। 4 12 किलो बजे या अजय। भूख लागल। तऽ भोगू ना। लाला, अब कहे के मतलब ये है कि फिर से एक बेर कहै छी, आइ हमसब शूट के लिए और काल शनि है, शाम के 7:30 7:45 बजे अहाँ सबके यूट्यूब पर पोपट पटेल चैनल पर वीडियो अपलोड होए वाला है। अहाँ सब कोई जरूर देखब आ ओकरा लाइक शेयर कमेंट जरूर करब। ठीक है, अब हमरो सबके साँझ पर गेल जायके समय भऽ रहल है। दोसर दिन हमसब बेसी समय तक लाइव बैसब। तऽ एक बेर सब कोई विदाई मांगऽ, अजय विदाई मांगऽ टाइम के। नमस्कार सर, हम अपना पूरा टीम के तरफ से समधर के नमस्कार करै छी आ एने प्रेम स्नेह दैत रहू। सब आदमी नीक से वीडियो देखैत रहू, कमेंट सब्सक्राइब शेयर सब करैत रहू। धन्यवाद। ल धन्यवाद, हमहूँ जाइ छी अब, के बंद करू। अजय जी के बहुत फैन स्पीड वीडियो दिखाते हैं। अब एकरा क्या माँ जाके ने सब कोई। अजय कह अहाँ सब गेली नहीं, हम सब जा रहल छियै। आइयो अपने सब नहीं गेलियै? हाँ। जाउ ना, हमरो सबके जाय दिअ ना यौ महाराज। Bye bye. Bye bye. पूजा जी, अहाँके मुस्कान में जादू कोना छुपल। चल बाय, सब कोई के बाय। जाइ छी हम सब। काल साँझ में 7:30 7:45 बजे देखे के नहीं बिसरब। ठीक है, बाय बाय डियर, कहिए लो सब। चलो बाय। बाय।